जब तक रहै छियै खेतमे तब तक तऽ बड़ नीक रोपै छै। खेतसँ जाइते मातर एतऽ गब, एतऽ गब, एतऽ गब। अरे कतहु लाइनसँ रोपतै तब ने। कमाइमे ओहि टाइममे कते मेहनत पड़ै जनके की पता है। तैयो ठीके छै, अगता तऽ रोपि लेलियै ने, कमसँ कम पटाइएके रोपलियै। मेहनत लगलै, पानि लगलै, दमकलेसँ रोपलियै, लेकिन रोपलियै। बिया आओर बड़ नीक है। एहि बेरका खेती तऽ सबसँ अगता रोपलियै, एकदम क्विंटले कट्ठा उपजतै। अरे हमरासँ के हाथ लगा सकै छै? असली किसान हमही छियै। आरी कछेरे कछेरे कनि माटि दिअ पड़तै, नहि तऽ पानिए नहि रुकै है खेतमे। कथी करै छियै? खेत दिसन आयल छलियै, ओ रोपलियै ने, ई भऽ गेलै। आब बिया देखै छलियै कनि। अहाँ कथी लए एलियै खेत दिसन? अहाँके इएहके जरूरी अछि? तऽ कथी जरूरी रहतै? आइ काल्हि अखाड़ महीना है, धान खेतमे नहि रहबै तऽ कतऽ रहबै? सब बाबा धाम जाय ला सोचे है, अहाँ खेतिए करबै? तऽ कथी करियै? खेती नहि करबै तऽ खेबै कथी? भरि साल जे बैठ के खाइ छियै चारि गो धिया पुता सहित से। हमरा साड़ी चाही, ब्लाउज चाही, साजा चाही। अरे हम कहली, देखियौ, अखनी जनमे एते पाइ खर्चा भेलै, दमकल लऽ के पटेलियै ताहिमे एते खर्चा भेलै, बियाके चारू बगल कछेर दिएबै ताहिमे पैसा लगतै, आरि कोन बनेबै, ट्रैक्टरसँ जोतेबै, कते पाइ खर्चा छै। अहाँके बाबा धाम जाय लए एते किया पड़ल यऽ? चारू जिला के लोग बाबा धाम जाइ छै, हम के जेबै तऽ की हेतै? अरे अहूँ जायब ने। एहि सोमवारी छोड़ि दियौ, अगिला सोमवारी कोनो जोगाड़ लगाके धानमे जे है, ठकमे जे धान है, तकरा फोड़ि देबै आ बेच लेबै, आ तब अहाँके बाबा धाम भेज देब। हम से सब नहि मानी, हम कोनो हालत में जेबै तऽ जेबै। अरे हमहूँ कहै छी जेबे करब, हम कहाँ कहै छी नहि जायब। बाबा से बढ़ि कऽ अहाँके धाने भऽ गेल? अरे बाबा बहुत बड़का है, भोला बाबा के हम बोलबम बोलबम करैत हमहूँ जाइ छियै बाबा धाम, लेकिन अखन धान रोपनाइ जरूरी है, खेती केनाइ जरूरी है। भरि साल खेबै यहाँ खेतीके धान चाउर, तऽ कथी उपजेबै कि नहि उपजेबै से कहू अहाँ। वएह बाबा लग जेबै तहन ने, ओ बाबा बारिश देतै तहन ने उपजा हेतै। बारिश देतै, बुझलियै? हम भोला बाबा के गोर लागै छी। हम अहाँके कहली ने, एहि सोमवारी छोड़ि दियौ, अगिला सोमवारी हम लऽ चलब अहाँके। नहि, हम नहि मानब, हम जेबै तऽ जेबै, हम कोनो हालत में जेबै। हमरा साड़ी चाही, ब्लाउज चाही, साजा चाही, हम जेबै। अरे केकर देखौंस लगैया अहाँके? नहि, हम जेबै। अहाँके हौसली यऽ ने? चलू, हम हौसली लगा दै छी, वएह पाइ लऽ कऽ चलि जायब अहाँ। हौसली किया लगेबै? हमरा माँ बाप के देल अछि। आ बुझियौ, माय बापके देल है चाहे ककरो देल है, तऽ अहाँ लग अछि तऽ अखनी अहीँके ने भेल, फेर हम छोड़ा देब। नहि, अहाँ कहै छियै पैसे नहि हमरा कहियो, तऽ अहाँ कहिया छोड़ेबै? तऽ पैसा जे नहि होइ छै अखनी, तऽ बुझलियै अहाँ धान खेतीमे लागि गेलै। हमरा कतहु से आनि कऽ दिअ 5000 रुपैआ, हम जेबै बाबा धाम। कथी करियै आब हम? कथी करियै? तऽ एना पागल जकाँ गप करै छियै अहाँ। बुझियौ तऽ अहाँ छियै, फेर धिया पुता छै। अहीँटा जेबै कि धियो पुता जेतै फेरो? नहि, हम जेबै नहि, हम जा। अरे जायब, बस सोचियौ ने, कनि बातके समझियौ। खेत रोपबै ने, खेत रोपि लिअ दू चारि दिन, आ अगिला सोमवारी चलब। नमस्कार, तऽ जेबै नहि जेबै हम जो। हम रहब ने अहाँके संगमे। अपना गाम के लोग बहुते जाए, जेबै। अरे संगी चाही अहाँके ने? नहि, हम जेबै, साथे साथे सबके साथ जेबै। तऽ अहाँ अपना नैहरा से अहाँ अपना बहिन आरके बजा लेब, संगे संगे चलब, हमरो मन लागि जेतै, अहूँके मन हम लागत। नहि मानब, हम जेबै। कलुआ आओर जाइ है कि नहि, एकरा से पूछै छियै। अगर कलुआ आओर जेतै ने तऽ लाटमे चलि जायब, कर्जे बर्जे उठा के चलि जेबै। घरमे ने। खेती रोपू ने, बाहर जब तऽ अहाँके देख लेत लोक, मुँह नोचि लेत। लोकके मरद कतऽ कतऽ से कमा कमा कऽ 40,000 50,000 कमाए, ई कोढ़ी तऽ सब दिन घरेमे एना एना उखाड़ देना, एना कऽ रोपतै। कथी करियै तऽ? अहाँके जब कमायल धमायल जे आगू आबै ने छिपा, तऽ अहाँके फुराइनी फुराइया। वएह सिखौला अहाँके माय बाप, रोपनी आ सब दिन के बिया उखाड़ू आ रोपू, मौगी वाला काम करैत रहू सब दिन के। लोक के मरद की सब अरे की खेती केनाइ मौगी वाला काम भऽ गेलै? खेती केनाइ मौगी वाला काम भऽ गेलै? नहि भेलै तऽ अहाँ पैसा दो तऽ हम जन से नहि करेबै, मजदूर से नहि करा लेबै? अहाँ बाहर खटबै तऽ पैसा रहतै तऽ कोई खेती कऽ अरे देतै। वएह काम तऽ हम करै छियै ने। अहाँ जे घर पर रहबै, अहाँ करबै तऽ अहाँके कोइ नहि गुदानत। हम घर पर रहिके सबटा खेती बाड़ी कऽ के एहिबेर हम बाहरे चलि जायब। चलू ठीक छै, बुझि गेलियै, ओ कहानी नहि हमरा चाहिए। चलू, पैसा लगा के हमरा पैसा दिअ, हम बाबा धाम जेबै। ओ चलू, ओते कहानी हम नहि बुझै, चलू। आ देखियौ। ये भौजी, भाई जल्दी जल्दी उखाड़ियो ने, काल्हि भोरे रोपेतै। बाते ने यौ कलुआ बुआ, जल्दी जल्दी खेती कऽ लिअ ने, पहिला सोमवारी आबि गेल है। नहि जेबै बाबा धाम बोलबम? बोल बम? हाँ। आबि गेलै? आबि गेलै। ऊपर। अगते खेती कऽ लिअ ने, चलब अपना और बोलबम। ए भौजी है, लेकिन भैया तऽ बाहरे है। भैया कहियो ने पाइ हमरो साथी भेज देत। हाँ, कहबै। कहबै? हाँ, तऽ भेज देतै ने तऽ हाँ। चलब दुनू गोरा बाबा धाम बोलबम। बोल बम। बोलबम। हाँ। जल्दी जल्दी खेती कऽ लिअ बौआ। गाम के बहुत आदमी जेबे जते कोन छलेगा हमरा। हे आदमी और संगे नहि जायब। आँय? बेसी आदमी जरे जेबै ने हाँ। तऽ भुतला जाइ छै। अपना और दुइयो गोरा जायब। तऽ अपना दुनू गोरा हाथ में हाथ पकड़ के चलब। ये बौआ, हाँ यौ। हमरा लेकिन अहाँ हरा नहि देब। नहि हरायब। हाँ, नहि तऽ कांच कुमार छी कि हे, नहि? हम पढ़ल छियै। हाँ ठीक भौजी, बोलबा में बहुत आदमी जेतै ने? हाँ, बहुते आदमी जेतै। मन लगैत रहै छै भौजी? हमरा बड़ मन लगैत रहै छै। ऐसे अगिला बेर है ने भौजी, हमरा नहि जा देने छलै माय, कहलकै नहि जो एखन छोट छी। नहि जा देने छल? नहि। तऽ चलब अपना आर के आ बोल बम बोल बम कहबै ने या। बोलबम कहबै की भौजी? है तऽ गर्दन पर रखे वाला कथी कहै छै ओकरा? त्रिशूल में। रे गलुआ भाई, भैया, अरे भैया। तू ही सब मन बढ़ा देली, तू ही सब मन बढ़ा देली हमरा कनिया के। अरे अखनी एक से झगड़ा कऽ के गेलै हमरा जरे। ककरा हो, ककरा झगड़ा? हमरा जरे झगड़ा केलकै हमर कनिया, कहै जे तोरा और बोलबम जाइ छियै, ताहि खातिर हमरो से झगड़ा करै छलै, खेत नहि रोपऽ दै है। देखो, हम नहि केलियै, हम भौजी सर कहू ने तऽ हमरा नहि पता छल। आइए भौजी, अहाँके ई चाही, ई चाही अहाँके? यौ केना बजै छै सुमन बौआ? सबके देखे है जाइत ने तऽ अहाँ कनिया के नहि शौख लगे है? अहाँके कनिया कहै छै दीदी सब जाइ है तऽ हमहूँ जायब, कहियो ने गेल छी, तऽ एहिमे मन बढ़ी के कोन ये बात भेलै? भौजी, अहीं बताउ हमरा, जब पहिला सोमवारी नहि हेतै जायल, अखनी खेत रोपनी चलै छै, कहुना कहुना के ट्रैक्टर वाला और के पाइ दऽ के कदवा करा के तब खेत रोपै छै जन के बजा के, आ तब जे अखनी एहि सोमवारी मारि करै छै जाय लए, हेतै जायल हमरा बुते? हम कहै छलियै अगिला सोमवारी चलब, अहीं सबके देखा देखी कहै छै एहि सोमवारी जेबै। है। तखनी ओते पानि नहि भेल छै, कतौ कतौ खेत रोपाइ तऽ जे रोपे वाला है रोपि लिअ, सोमवारी अबै है चलब। आ ओमे फर्स्टे सोमवारी चले के की भौजी? रे फर्स्टे सोमवारी चले के दमकल लगा देने छियै, तेल लाबि लेने छियै दमकल खातिर, एकटा रुपैआ नहि छै हाथमे, धान बेच के सबटा काज करै छियै। देखियो भौजी, ये लोग सब काम छोड़ के बाबा धाम जाए, आ ई देखो बुढ़बक आदमी के आ चलन बोलबम सब। धान बेचने छियै ने तऽ ओही में से 1000 बचा लिअ, ट्रेन में जाइ है ने तऽ। 1000 में हेतै? कहै छै हमरा साजा साड़ी ब्लाउज सबटा हमरा लबका चाही, एहि पर से धिया पुता के चाही, घर खर्ची चाही। भौजी, कतऽ से लेबै हम? तब हमरो बोलबम वाला नयका कपड़ा खरीदेते ने? अहूँ खरीद लेब। हाँ। हे कनिया के अहाँ नहि देवारियो, जब कहैया तऽ सब कुछ कीन दियौ, बुझलियै? हाँ। आ चलू सब गोरा मिल कऽ बोलबम बाबा धाम, आ ओतऽ से आयब ने तऽ खेत के बाबा पूरा करता। हाँ। बुझलियै? हाँ, बढ़िया, बाबा लग जेबह ने तऽ गोर लागि के कहबह अपने के धानो बहुते बढ़िया उपजता उपजता। ये करतब करबे ने करबी तू, आ भोला बाबा से रहते ने तऽ ककरो खाय नहि पड़तै, खाय मतलब पेट भरि देतै भोले बाबा। अरे तऽ करबे करबे, आबि के कथी करबा भौजी? देखियौ तऽ ये करबे करबे कहाँ ने। अरे अखनी अखनी जब तक नहि रोपबी तब तक केना भऽ जेतै खेती? अरे तऽ रोपबै ने तऽ पहिले बोलबम से आब तब रोपि देबै। बोलबम से बाबा के आशीर्वाद रहतै, अरे सब तू कुछ काम बढ़िया घुसि होइ छै। जेतै तोरा और के। हे भाय रे, तोरा और के गोर लागि के कहै छियौ, हमरा कनिया के कनि समझा दे, एहि सोमवारी ने अगिला सोमवारी चल हम ने। नहि दस समझेबो। बारह जेबै हम सब, जेबै यहाँ सोमवारी, अहाँ और जेबै असगरे? अरे चलू भौजी सब यार, आदमी का। अहीं सबके कहै छी कनि, हे अहाँ सबके मेहरबानी करै छी, एहि सोमवारी ने अगिला सोमवारी चलू ने, हम चलब। नहि से नहि हैत, एहि सोमवारी मे अहाँ पाइ सधा लेबै खेत रोपि के, तऽ फेर कहबै नहि है पाइ तऽ केना जायब? नहि यौ, से नहि हैत। आ चलू। सुन सुन ने, सब गोरा साथे चलब अपना गाम के की, आ हराब नहि, आ सब गोरा साथे में जाके साथे चलि आयब। देखियौ। ओना अकेले जब ने तऽ हरा जाइ है कोई छै आदमी सब। अरे अकल के दुश्मन, बोला वाला जाए लोग तो हराए है कोई, आए रास्ता पर सोझे सोझे आए। अकेला नहि जाइ है भौजी। कोई चीन छै यौ बौआ, अहाँ किया नहि गेलियै? आँय? ई कतौ जाय ला नहि चाहैत रहै छै, कनियो के मनैत रहै छै घरे मे राखू, अपने घरे मे। हाँ बेसी बुझे छी अहाँ, पाइ चिन्ह छी हम, एते खर्चा कऽ देलियै अखन तक में, आँय? चारि चारिटा जन रखलियै 3 दिन से, दमकल लगा के खेत पटलियै। कनिया के तऽ नहि घुमबै छियै? मकई चूस है भौजी। हाँ। अरे कनिया के घुमेबै जेबै, मिथिला हाट लऽ जेबै, झुलनिया पुल्ला लऽ जेबै, हैं और कतऽ जाए? पहिले बाबा धाम चला ने तऽ झुलनिया पुला सपने देखाबे भौजी। एगो बात कहू? हाँ। हम अपना दूल्हा के जे जे कहै छियै से से करे है, जते पाइ कहलू तते भेज दे, एकरे जकाँ रोक। ये भौजी, तऽ अपन भैया जे है ने, अहाँके दूल्हा बाहर में रहैया। कमाइ है। हाँ। ई खेती बाड़ी करे। देखियौ ने, अपने अपने देवर कहि देला बाहर कमाइया, रुपैया के रुपैया कमाए कमाए लोग किया हो? रे तऽ घर पर रहै छै, कते पाइ आमदनी होइ छै नहि देखै छी? आमदनी तोरा नहि छौ, हम की करियो? अते बड़का गुंजाइश कर की भौजी, ओतबे में घूमू फिरू की, बाबा धाम जाओ, गोर तर लेके आओ। कनिया के शौख लागल है तो कनिया देखियौ। ने आ भौजी अते लेकिन बड़का एक नंबर परिवार आदमी है, अते बड़का परिवार तू ही देवर भौजी जाके चला दिए हमर। तऽ चलू अहाँ लए नहि है पाइ? नहीं है पाइ। कहै छी भैया के भेज देतै ने। तऽ पैसा लगाओ ने तऽ जेबै। 5000 रुपया अहाँके दऽ देब। हाँ। फेर आपस या। कते दिन में देबै? हाँ, एक महीना भौजी। भौजी। अखाड़ खत्म है नहीं दियो, नहीं दियो ना, ई नहीं दे। या या या, देखी देखी कथी सिखबै छी। दऽ देतै बौआ, एखन कनि अथी करे है, दऽ देतै। दऽ देता है। दऽ देतै। सिलाई मशीन चलावे कर कनिया। हाँ। अच्छा, दऽ दे। ब्यूटी पार्लर के काम करे हमर कनिया। तोरा बते त नहीं हेता, भौजी दऽ सके। तऽ भौजिए देतौ ने, फेर हमही देबो ने घुमा के। हाँ तऽ चलू दऽ देब। तऽ जेबै ने? दा भौजी, 5000 रुपया के जोगाड़ अगर अहाँ कऽ देलियै ने तऽ शनि दिन चलब, शनि दिन निकलब। है है तो सुनो ना। शनि दिन जेबै? शनि दिन निकलब तब ने रवि दिन हाँ, जाइयो पहुँचबै। ने 3 दिन लगत। हाँ। सुनो ना, आ त अपना चलू ना, आइए अथी सब कंधा पर का सांप वाला किला नाग वाला। चलू। आ कामुर कामुर। हो कुटुना में। कामुर कामुर। अच्छा चल। ई ने बुझे। दुकानदार सब आगा में रखने रहे सजा के। चल ना, हम पिठिया वाला लेबै, दौड़ दौड़ के जेबै। हमहूँ लेबो। भाई। नहीं भौजी, आ बोलबम के तैयारी करू। बोल बम, बोल बम। चलू चलू। चल चलू, बोल, बोल। मार्केट से आबै छी त। हाँ चलू चलू। चल भाई। बौआ अहाँके काल्हि दऽ पाइ। हाँ हमहूँ भौजी। बाजार कऽ लेब। हाँ चलू ना। हम बौआ आइ जाइ छी। आब तऽ भऽ गेलै, अहाँ पाइ दऽ देलियै ने, आब हम खुश भऽ गेलियै। अपना कनिया के मना लेबै। चलू। आ हमर कनिया माने नहि छलै ई गप के। आब हमर कनिया के मना लेबै, कहबै हमरा भौजी पाइ दऽ देला, आब सब आदमी साथे चलब। सब जय हो भोलेनाथ, बम बम भोले, हर हर महादेव। महादेव।